गोर लगै छी अपने सबके, मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। पंचमी दिनक कथा अइ, पहिल दिनक कथा से दऽ रहल छी। ओ तऽ छोटे कथा अइ, लेकिन पहिल दिनक कथा अइ जे पंचमी आरम्भ भऽ गेल, सोमके आरम्भ भऽ जायत, ओहि दिन पहिल दिनके कथा अइ, से सुनू। एकटा गाँवमे एकटा बुढ़िया रहथिन। बुढ़िया सब दिनके धारपर जाथिन नहाय लए। हुनकर नित्य कर्म रहनि जे धारपर नहा कऽ घर आङ्गनमे आबिकऽ पूजा पाठ करऽके। ओ बुढ़िया सब दिन जाथिन धारपर नहाय लए। एक दिन गेलखिन नहाय लए धारपर तऽ देखै छथिन 5टा पुरैन पातपर किछु लहलह कऽ रहल छै। बुढ़िया कहै छथिन, ई की छै से 5टा पुरैन पातपर लहलह कऽ रहल छै? बुढ़िया फेर अपन नहि किछु सोचलथि। बुढ़िया गेलथि नहाय लए, नदीमे नहा लेलथि। नहा कऽ साड़ी पहिर लेलथि, सूर्यके जल दऽ कऽ ठाढ़ भेलथि। तऽ ओ पौआ जे 5टा रहथिन से बुढ़ियाके बजेलखिन, गे बुढ़िया एम्हर आ। कहलखिन कि से हुनका प्रणाम केलखिन बुढ़िया। कहलखिन, अहाँ के छी जे हमरा बजबै छी? कहलखिन, हम विषहारा छी, से एम्हर आ, जे हम कहै छियौ से गाँवमे जाकऽ लोकके सुना दहीन, जे गाँवके लोकके हमर पूजा करथिन। काल्हिखन पंचमी छौ, नाग पंचमी। नाग पंचमीके दिन 5 झाँक माटि लबिहे, ओहिमे थूम बनबिहे 5टा, ओहिमे सिन्दूर पिठार सरिसो दूभि सब लगबिहे आ जतेक घर छौ ओहि सब घरमे धरिहे। घर आङ्गन निपिहे, खीर घोरजाउर बनबिहे, नीमके कलश रखिहे भगवान जहाँ छथुन तहाँ। ओहि नीमके कलशमे जतेक गोटा छै घरमे सबके नामके गाँठ धऽ दियहिन। आओर ओहिठमन एकटा कपड़ा पियरमे रङ्गिकऽ 5टा विषहारा बनाकऽ ओहि कपड़ाके विषहाराके झाँपि दियहिन कपड़ासँ, ऊपरसँ डोका लगा दिहे। रातिमे खीर घोरजाउर करिहे, रोटी नहि खइहे, एहिसँ तोहर बाल बच्चा सब कल्याण रहतौ। आ चारू तरफ घरके चौकेट कऽ नागक स्वरूप बनबिहे, दुआरि सबपर बनाकऽ तोहर एहिसँ पूरा कल्याण रहतौ। नव जिनका विवाह भेल छनि से आइके दिन हमर स्वरूप बनाकऽ मानिक पातपर विषहारा लिखिकऽ, काजर सिन्दूर पिठारसँ विषहारा लिखिकऽ मानिक पातपर हमरा स्थापना कऽ कऽ प्राण प्रतिष्ठा दऽ कऽ हमर पूजा करथिन, गौरीके पूजा करथिन, महादेवक पूजा करथिन, चनाइक पूजा करथिन, फूल लोढ़थिन। आइ काल्हि पूजा छनि तऽ आइ साँझेमे फूल लोढ़थिन, जे 22 फूलसँ हुनकर पूजा होइ छनि। नव सासुरसँ हुनका सब चीज अयतनि, नैहरके चीजसँ नहि लोक करैए। जहन नहि रहै छै सासुरसँ तऽ नैहरोके चीजसँ लोक करैए, कनिको मनिको सासुरसँ चलि आयल तऽ नैहराके मिलाकऽ तखन लोक करैए। दुःख सुखमे सबमे लोक कहै छै नैहरे कि ससुरे, तऽ मिलाकऽ लोक करैए। लेकिन जिनका नव विवाह भेल छनि तिनका तऽ ई व्रत सबसँ बड़का फलदायक छथिन। सोहाग जे हुनकर अखण्ड रहै छनि, हुनकर धन्य धानसँ घर भरल रहतनि, बाल बच्चाके कोनो छूति नहि लगतनि, नहि साँपके कीड़ाके बाघके डर रहतनि। से तो जाकऽ गाँवमे सबके कहि अबही। कहलखिन, हे देवता, हमरा गाँवमे लोक सुनत तखन हम सबके कहि अयबै, आ नहि जे सुनतै तऽ हम की करबै? कहलखिन, जो तो जे कहि अबियही, जे करतै से करतै। रातिमे मूसके माटि पढ़ा कऽ ओहिमे लाबा धऽ कऽ उल्टा सरिसो धऽ कऽ सौँसे घरमे छिटिहे, जे कीड़ा मकोड़ा तोरा घरमे ककरो क्षति नहि करतौ। बुढ़िया कहलखिन, ठीक छै, हम जाइ छी। घरपर गाँवमे गेलथि। गाँवमे कहलखिन, हम ककरा कहियै, की कहियै? गाँवमे लोकके कहलखिन जे एना एना गेल छलहुँ हँ धारपर, 5टा पौआ छलथि हँ, हमरा बजा कऽ कहलथि हँ जे आइ नाग पंचमी छै, से जाकऽ सब गोटाके कहि दहीन 5 झाँक माटि लेथिन, हमर स्वरूप बनेथिन, घरके चौकेटथिन, खीर घोरजाउर बनेथिन, हमर पूजा करथिन, लाबा दूध चढ़ेथिन, नीमक डारिके कलश धरथिन, से जाकऽ गाँवमे कहि दहीन गऽ, जे करथिन से ठीक छथिन, नहि करथिन तऽ सेहो हमरा आबिकऽ कहियै। नव विवाह जिनका भेल छनि तिनकर ई सबटा नियम बतेलखिन हँ, से कहि दहीन गऽ गाँवमे। बुढ़ियाके जतेक बात लोक जे सुनलक से कहलक जे कोनो ठीके कहैत हेतै। कते लोक कहलकै, भाक बुढ़िया फूसि फसङ्ग बजैए, बुढ़ियाके बातपर विश्वास नहि अइ। तैयो अपन जे करऽवला रहथि से 5 झाँक माटि लेलथि, घर आङ्गन निपलथि, खीर घोरजाउर बनेलथि, नेबो चढ़ेलथि भगवानके, नीमक डारिमे कलश धयलथि, सौँसे घर दुआरके चौकेठलथि, हुनकर स्वरूप बनेलथि। जे करऽवला रहथि से अपन केलथि, बहुत नीक सब गोटा केलथि। जे आधा लोक केलथि, आधा लोक नहि केलथि। बेसी बड़का जाति जे रहनि से केलखिन, आओर छोटका जाति सब जे रहथिन से बातके भरोसा नहि कऽ कऽ छोड़ि देलखिन, नहि केलखिन। सभगोटा कऽ लेलथि। रातिमे मूसक माटि पढ़ा कऽ छीटि लेलथि। नव विवाह जिनका भेल रहनि सभ अपन ओरियान बाट केलथि। सासुरसँ कहबायल गेल, सभ सासुरसँ अयलनि। मिथिलाके ई रीत रीति अइ, मिथिलाञ्चलमे ई व्रत अइ। सभ अपन केलथि। जे नहि केलथि रातिमे अपन सभगोटा खा पी कऽ सुतलथि, खीर घोरजाउर बना कऽ खा पी कऽ। रोटी ओहि दिन नहि बनैए। जे नहियो जिनका घर व्रत छनि, जिनका घर नहियो कनिआँ पूजै छथिन चाहे बेटी पूजै छथिन, हुनको घर रोटी नहि बनै छै दुनू साँझमे से एको साँझ। आब लोक अपन बनबैए तऽ बलबा करैए, ताहि लऽ कऽ देखै छी आइ काल्हि पहिले जकाँ किछो छै रहि गेलैए नहि। ओ दैव छै नहि ओ कराह छै, लेकिन अपन जे मैथिलके जे अइ धरोहर तिनका तऽ बचाउ, मिथिलाके धरोहरके जरूर बचाउ। अपन जे रिवाज अइ से नहि छोड़ू, रिवाज तऽ जरूर करू। मुसलमानमे देखियौ अपन रिवाज नहि छोड़ै छै अखनो तक। ओसभ अहाँसभ खाइ छी माछ मांस, अखनो तक ओसभ कटुआ मांस नहि खाइए, आ अपना सभके तऽ सभटा जहाँ छै शराबक्षी जकाँ लोक खा लैए। अपन रिवाज नहि भूलू, अपन मिथिलाञ्चलके धरोहरके नहि बिसरै जाइ जाउ। ओ कयलखिन कथा पर आउ। ओ गेलखिन, कहलखिन सभगोटा खा पी कऽ जहन सुति गेलखिन तऽ जे कयने रहथि, भोर भेल, प्रात भेल, सूर्य उगल, जे कयने रहथि हुनकर सभ बाल बच्चा धन सम्पत्ति सभ बरकरार रहै। जे नहि कयने रहथि से सभटा मरि गेलथि, सभके धन सभ पर सम्पत्ति जे रहनि ढहि ढनमना गेलनि। आब तऽ अनर्थ भऽ गेल दुनिआँ, आधा गाम जीवित आधा गाम मरल अइ, आधा गाममे धन सम्पत्ति आधा गाममे ढहि ढनमना गेलै सभचीज। आब सभ लोक कहलक कि बुढ़ियाके बजो, बुढ़ियाके बजो, बुढ़ियाके। बुढ़िया डरके मारे घुसुल्लामे नुका गेल। तैयो बुढ़ियाके लोक बजा कऽ लायल, कहलक गे बुढ़िया तो की कहऽ लए आयल जे आधा गाम जीवित छै आधा गाम मरि गेलै? कहलकै ओ बाबू हमर की दोष अइ ओहिमे, हम सभ दिन धारपर नहाय लए जाइ छी, एना एना 5टा पुआ पूर्णी पातपर छलैए लहलहाइत, हमरा कोन मतलब छलए? हमरा ओ बजा कऽ कहलथि हँ जे एना एना गाँवमे जा कऽ कहि दहिन ग, नाग पञ्चमी छै, खीर घोरजाउर बनेतै, चौखेटतै, माटि लेतै, जे जा कऽ कहि दहिन ग। तऽ हमरा जे कहऽ लए छलए कहि देलहुँ हँ, जे कहलखिन हँ से जीवित छथिन, आ जे मरि गेल, जे नहि केलखिन हँ से मरि गेलखिन। कहलखिन चल ओहि पोखरिपर, फेर ओहि धारपर तू लऽ कऽ हमरा चल, नहि तऽ मारि देबौ तोरा। बुढ़िया की करऽ, कहै छै मरता क्या नहीं करता। बुढ़िया गेल ओहिठमन, गेल तऽ ओ फेर 5टा पौआ लहलहाइत रहथिन। बुढ़िया गोर लागि कऽ प्रणाम कऽ कऽ कहलखिन यौ महाराज, जे आधा लोक केलकै से जीवित छै, आ जे आधा लोक नहि केलकै से जीवित नहि छै, ओकरा लए कोन उपाय हेतै? अपने बताउ, अपने हमरा कहू। कहलखिन सबसँ पहिले संसारमे हमर पूजा हैत, हम शिवजीके बेटी छी, हमरा वरदान देने छथि, सबसँ पहिले नाग देवताके पूजा हैत तखन कोनो देवताके पूजा होइए। तऽ नाग पञ्चमी होइते सब व्रत सब सब पाबनि सब आबऽ लगैए। से कैला नहि केलक? हमरासँ अहंकार केलक। कहलखिन हँ अहंकार केलक, लेकिन माफियो तऽ अहीँ देबै, माफ तऽ जरूर कऽ दियौ। कहलखिन अच्छा ठीक छै, जो घर जो, आ जेकरा घरमे सँ खीर घोरजाउरके कनिको निकलतौ सबके मुँहमे जाकऽ लगा दियही, दाढ़ियो खोढ़ी रहतौ से सब लऽ जाकऽ मुँहमे लगा दियहिन, सब जीवित भऽ जेतै। अजुका 15म दिन फेर पञ्चमी हैत, मैना पञ्चमी। ओ मैना पञ्चमीके जते छूटल फूटल छथि से सब ई व्रत करती, सब ई पाबनि करती। नव जिनका विवाह भेल छनि सही दिनसँ जे शुरू केलखिन हँ पञ्चमीसँ तृतीयाके हुनकर निस्तार भऽ जेतनि, आ पञ्चमीके मैना पञ्चमी हैत। जे एम्हर छोट छोट लोकसभ नहि केलथि हँ हुनकर सबके मैना पञ्चमी हैत। एहि सबसँ हुनकर सबके धन धान बरकरार रहत। पहिल पूजा हमरे हैत संसारमे, तखन सब देवताके पूजा होइए। ई कहैत नाग देवताके सब प्रणाम केलथि। ओहि पौआके पाँचो गाँवमे अयलथि। बुढ़िया की केलक जे घरे घरेसँ खीर घोरजाउर सब माँगि माँगिके लेलथि, सबके मुँहमे लगा देलथि, सब राम राम कह कऽ जीवित भऽ गेलखिन, घर दुआर सब हुनकर सबके सब ठीक भऽ गेलनि। आब कहलखिन जे 15म दिनके जे पञ्चमी हैत ओहि दिन हम जरूर करब। सब गोटा नगरके लोक दुनिआँके लोक सब कहलखिन ओहि दिन हम जरूर करब। सब गोटा जहन मैना पञ्चमी आयल तऽ जिनके जे छूटल फूटल छलथि हँ सब मैना पञ्चमी केलथि। ओहि दिन खीर घोरजाउर सब अपन जतेक विधि भेल एम्हरके से सबटा केलथि, एकोटा नहि छोड़लथि। तऽ ई सबके धन धान पूत अखण्ड सोहाग, बच्चा सबके नहि साँप बिच्छूके डर हैत ई व्रत केलासँ, ई पूजा केलासँ किछुके डर नहि। संशय नहि अइ ई पूजामे जे संशय रहत, ए झूठे कहै छै, नहि नहि संशय नहि अइ। अपन जे मैथिलीके धरोहर अइ से जरूर नीकसँ पूजा करू, प्रतिष्ठासँ अपन जतेक पाबनि अइ से नीकसँ मनाउ। देखै छियै देशो विदेशमे जे बुझऽवला छथिन से सब मनबै छथि नाग पञ्चमी। ई वीडियोमे इएह छलए। अपने सबके ई कथा नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करबै, जरूर लाइक करबै। किछु गलती हैत तऽ हमरा जरूर क्षमा करबै, माफी मङ्गै छी जे किछु गलती भऽ जायत। जे अबैए से अपने सबके हम कहै छी। हम की कहनाहर छी, ई तऽ बहुत समस्त ब्रह्माण्डके ई जे छथिन माता छथिन, नाग देवता छथिन, माता छथिन। अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करबै, जरूर लाइक करबै। जय माता, जय मिथिला, जय माताजी।